आठम दिनके कथा सुनू। पहिले बीनी सुनू, तखन अहाँ पटरी लऽ कऽ बैसू, कथा सुनू आठम दिनके। सातम, आठम, नवम ईसभ बहुत छोट छोट कथा छै। सुनू आइ आठम दिनके। काशीमे सप्तऋषि वशिष्ठ आइ वशिष्ठक स्त्री अरुन्धती अयलीह। महादेव हुनका लोकनिकेँ कथा लए हिमालयक ठाम पठौलनि। हिमालय आइ मैनाक आँखिसँ खुशीसँ नोर झरय लगलनि। कथा स्थिर भए गेल। नारद देवता लोकनिकेँ हाहाकार हकार देलखिन। चारिम दिन बरियाती आयल लागल। गंधर्व राजकेँ देखि मैनाके नारदके पुछलखिन तऽ ओ कहलखिन जे ई तऽ देवता गबै छै, गबैया छी। फेर धर्मराज इन्द्र सभ अयलाह। नारद सभक परिचय देलखिन। मैना सोचलनि जे ई सभ एतेक सुन्दर अछि तऽ महादेव कतेक सुन्दर होयताह। महादेव मैनाक मोनपर गप्प बुझि किछु तमाशा कयलनि। महादेव हुनकर गण भूत पिशाचके देखि मैना बेहोश भए गेली। ई छल आठम दिनके कथा। बहुत छोट अछि। आओर फेर बीनी सुनू जाइ जाउ। आओर हमर चैनलके जरूर सर्च करबै किशोरी झा मैथिलके, आ जरूर सब्सक्राइब आओर लाइक्स कऽ देबै। ई सब मिथिलाके धरोहर अछि। तऽ सुनै जाइ जाउ। सुनलाके लेल धन्यवाद।